उठि कऽ हम काम काज में लगल रहै छी, लेकिन एगो महारानी जे है से हरदम सुतले रहै है। सौतीन बनि कऽ हमरा घर में एलै दियादनी हमर छोटकी। आँय, एहन कहूँ भेल ग? आँय, भोर से उठै छी, अंगना घर बर्तन बासन चूल्ही चौका सबटा हम करै छी, आ एकटा काम के उ सास नहि दै है। 10 बजे तक सुतल रहै टांग पसारि कऽ, आ जब खाना पीना बुझै है कि बनि गेलै या तऽ उठि कऽ आयत आ टांग पसारि कऽ खा लेत। लाश हम तऽ कनिको होबो नहि, पता नहि केहन नीच खानदान के ही के हमरे घर में आबे के छलै, हमरे कपार ने बैठाय के छलै। आँय, कहत अकेले हम करते करते परेशान रहै छी। अकेले केम्हर केम्हर करू, ओम्हर गाय माल के गोबर करसी सानी सानी पानी दे पड़े है, आ एम्हर खाना पीना हम सबटा बनाउ। आँय, आ एकटा काम कऽ लेते, हाँ दीदी अहाँ जाउ गोबर करसी कर लू, हम घर अंगना कर लै छी, से होतै तऽ करतै, तऽ नहि होतै तऽ नहि। हम तऽ छी नौकरानी आ ओ तऽ है महारानी। देखै छ, अखन तक महारानी सुतले अहाँके, से अखन तक सुतले है महारानी। बजर खसौनी कही के नहीं तन मन तऽ करे है 10 गो गाड़ि दू, 10 गो गाड़ि दू, मुड़ी पकड़ के घर से निकालि दू, लेकिन की करू, की करू? जकरा कपार में से अपन जिंदगी भर झेलत तऽ हमरा कथी है? बेसी पेट लहर लै तऽ मर्दवा के कहि के अपने भीने हम भऽ जेबै। के रहती एकरा जरे? सब दिन कटबा कटबी करत, नौरिन बनि कऽ कऽ के खिएतै के? सब दिन खिएतै नौरिन बनि कऽ? बात करे है के महारानी बनि कऽ आ उठतै तऽ दीदी खाना बनि गेलै, दथने हमरा भूख लागि गेलै। पेटे में कछ भी करा दे, कछ भी धरा दे पेट में, लखवा धरोनी कही के नहीं तन। दीदी, दीदी, कथी सब बनेलखिन हँ? कनि खाय ला देथिन न छिपा में। ओ महारानी के भूख लागि गेलै, महारानी उठि गेलै सुति कऽ। अखन 12 कहाँ बजलै? अखन 9-10 बजलै। अखन किया उठली? कनि 12 बजऽ दितियै तब दीदी, उठती। कथी सब बनेलखिन हँ? गम गम कर रही, देथिन न खाय ला, भूखा लागल। हे जाओ वाला सारे निमहा जाओ, बढ़ा के मनमान चल घर में, लेकिन अब हम नहीं चल देब। कथी है, उठ के सुत के उठ के आयल, मुंह ने कान धोली, मरने मैदान गेलिए, चलि चूल्हा लग में हटोले सब। हम हटू हिनका जाओ। बात हम नहीं छून में हम हे खाए। हमर खाना पीना नहीं छू न, केहन भऽ गेलियै? आँय दीदी, लोक एना केना करै सुति कऽ छथिन? उठे है तऽ मुंह कान धोए है, आ ई देखै छ बाहु बाहु। राति में कतऽ गेल छली? फैशन शो में लोली पिछी लगा कऽ काजर ताजर कऽ कऽ फैशन शो में गेल छलियै कि ककरो से मिलऽ गेल छलियै राति में? आँय दीदी, केहन कैला भऽ एहन गेलियै? बात बजै आइये छथिन? अहाँके कनिको लाज लिहाज नहि होइ है? नहि होइ है लाज लिहाज कि हम बड़ दियादनी भऽ कऽ घरमे करे धरै छी नौरिन बनि कऽ, अहाँ छोट भऽ कऽ सुतल रहै छी सब दिन कऽ से? तहन कोनो कहै वाला बात है? कहिए देबै तऽ की भऽ गेल? अहाँ जेठ छी, हम छोट छी। गे दैया, गे दैया, देख छोट खिखिर के मोट नांगर, जेठ भेल छोट, बैसाख भेल ऊपर। आइये कथी है, अहाँ पहिले कि हम? आँय? अच्छा, पहिले अहाँ अहाँ हमरा लेली कह कि कऽ दीदी, हम नहि। हम कथी नहि सुनै छी, हम खाइ छी के हटू। हे, देखो तऽ प्रिया कपारे फोड़ देबो। उठ। दीदी, उठ। केहन बात बजै छथिन? भूख लागल, देथिन ने खाइ ला। कुछ भी धक करा दो पेट में तोरा, हम पेट लऽ कऽ हरदम रहै छै, पेट में कि लोट में मारब प्रिया, हम कपारे भांगि देब। देखिए हम केना धंधा कऽ दै छी, हम जाके फेर हम सुति रहै छी जो। जो पैर रह, हमरा नहीं मतलब है, पैर रह तू, रह सुतले रह तू, नहीं देबो खाए ला। अब अपने से बनै है तऽ खइहे। देखे के तोरा फिर देबो खाना पीना में। बाउ हो बाउ, गे दैया, गे दैया, एहन कहूँ दिया दी भेल ग? आँय कह तऽ केना उठलै सुति कऽ, कहे दीदी की खाना बनलै, दौथ ना हमरा खाना खाय ला। जेना मालकिनी उठलै, हम नौकरानी छियै, देबै निकालि कऽ? हाँ लिअ कनिया, खा लिअ, ओगारि कऽ देबै। बात करे अहाँके मन तऽ करे हमरा कपार फोड़ि कऽ ओकरे मारि दिअ तऽ अपने मरि जाउ। माल जाल के हम कोन कोनो तबाह रहै छी। दुनू पुतहुआ एको बेर ने बथानी पर जाके पूछैया भेलै कि नहि भेलै, आ नहि छुए ला जाइया गोबर सब एको गो। बाबूजी, सब सेठ जेते रहत आ की चाह बात? दा नहि पूछै ला जाइया। की बात भेलै हिनका? ई के तमसा छथिन? तब चाह दे के ना रहू, चाह दऽ गेलियै हमरा पूछै ले, चाह हो के टाइम भऽ गेलै, पी लिअ। रो मन तऽ हमरा हाँ। करे कि मरि जाउ हम एहि घर में, मरि जायब। गे दैया गे, आ आ हमरा जे कहै छथिन हँ कथी, हम घर के नौकरानी छियै, भोर से उठ के हम काम काज करिए, फेर गाय माल के भूसा ला जिए, घास भूसा ला जाइए। आय आ एक तऽ हिनकर छोटकी पुतहु छन, ओकरा कथी ला लोन छथिन महारानी बना कऽ? ओ घर के काम काज दुनू नहि गोरा ने मिलजुल के काम करतै कि एगो थोड़े मनहानी रहतै, एगो ओ। खूब खटतै। ओ महारानी, आय हम तऽ घर में नौकरानी बन के रह गेल छी, आ एगो महारानी जे है ऐसे सुति के उठलै आ हमरा कहे दीदी खाना बनलै, कनि निकालि देथुन न, जेना ओकर बाप के जान। आ नहि जे देलियै या तऽ हम काम काज नहि करबै। बलुआ जाके देखथुन न, सुतलै या जे। उ सुतले छै अभी। देखथुन न वएह, ओकरा तऽ देखथुन हम न की ने महारानी के। कहबै। देखथुन। ये कनिया, ये कनिया, सुतले से दिन गुजर करतै। कैला बाबू एना करै है? छथिन? आँय, काम धाम नहीं पूरा यहाँ के कैला खिसिया लेला हमरा हुराठे लाठी लक तो खिसिया न भरि दिन सुतो दे कते समय रे बा लगे है जना जटके पुतो जना महारानी ही कथी तेहने हमरे पति एको बेर हमरा पूछल जाय चाह कथी हम पूछियै कथी अपने हम तबासी भोरे से आ हिनका दिमाग नहीं छै जे हम अंगना में जाओ चाय पानी और पीऊ नाश्ता करू कथी आँय? हम आइए मरा हां नहीं जेबै नहीं, पता नहीं, हाँ बाबूजी हैं? अंगना में किया नहीं नाश्ता कर ले छथिन हिनकर छोटकी पुतोह जे है ना बना के नाश्ता सबे से कल रख दे हिनका ला अहाँ के सुतै के टाइम छै एगो तबा छै बड़की आ छोड़ा हाथी अथी मरहानी बड़ तऽ हम सुतल नहीं रहू हमर दीदी है करब हेबे तऽ हम सुतल नहीं ओहो देखथुन देखथुन ओहो बड़ बुझै छी अहाँ जे तू दीदी जे बुझते ना त हमरा बाप रे नौकरानी बाप। बना के रखबे ना करते कहते हां के दीदी ला हम काम कर दै छियो बड़ देखिन दिया बाबू हाथ नहीं उठे दै ठीक करैया अहाँके विचार देबो हम गे केहन छै कोनो गलती न करैया अहाँके सुतै लए नहि आनलहुँ हन काम धाम करै लए आनलहुँ हन एहि के मतलब ई कथी समझथिन कथी नहि समझ- ओकरा महारानी बने तऽ हमरा नौकरनिया ई महारानी, ई तऽ केहन काम धाम मिल गेल हमरा चपने है नया कथी नौकरानी चपू रहै अहाँ तऽ बात कहैया। नहि मानै छियै एकर नया नौकदार रहै तऽ छोड़ि देलियै कि हँ बाप नया रे नया बाप। कनिया है कुछो नहि कयल होइए लेकिन तब माथा पर हमरा चढ़ि गेल ई बजे सब की बजे माथा पर चढ़ल छै हमरो माथा पर चढ़ल छै बाबूजी बैठथुन कुर्सी पर बैठथुन बाप रे बाप एहन हम बुझलहुँ हन आ एगो बात कहै छी हमर बात सुनि लेथुन कान खोलि कऽ कथी करिया इनकर बड़का बेटा के हम फोन करै छियै आ कहै छियै आबू घर आ तकर बाद हमरा भिन कऽ दो उहे हम चाहै छी हकल ले भीन तीन हम नहि करब अखन चाहे चाहे हम भीन भऽ जायब आ किछु भऽ- से हम नहि करब तऽ नहि भिन जे करथिन तऽ कहथुन ने ओकरो कि ओहो काम काज करतै कहथुन तऽ यह बाबूजी हम कोनो गलत कहै छियै ई जे छोटकी है जे घर अंगना कर लेतै तऽ हम गाय माल के करबै कि नहि करबै सहिए में कहै छियै अहाँ दुनू मिल जुल के करबै तऽ हमरो हौला भऽ जायत काम आ से कनिको बात बुझै है ई हम नहि कथू हम चाहै छी चुपचाप ही फैसला कऽ दौथ कथी हम अलग रहबै हम हम नहि अलग करब पर अखन। ओकरा कऽ के खीबऽ पड़े है कि नहि ऊपर ए। अपना धऽ के रहतै हम अपना धऽ के ई रहब कहै है कैला अलग कर देला ताकि अलग कर देते नहीं तऽ अपन सिया के ललक मुगिया के चल जाब नैहर आ नैहर में भौजी के क्या धर खाय बटरा पर के सुतल तऽ हमर सेगन मौगिया हबा है एकर सेगन मर्दाबा है तेहने सहिए में एहन बेटा देखै एगो छियै एगो बेटा मर्द एहन है तऽ मर्द के कुपात्र। घरवाली लीव कहै तू छै मौगिया हवा के तऽ उदाम छै से उदाम छै तू तोरो सब बड़ उदाम अहाँ के और बच्चा मोन बढ़ा देलक हन हमर बेटा हमरा के बाबूजी, मोन बढ़ा देतै हम तऽ बस एतबे कहबै कहथुन कहथुन तुरंत काम करबै कि नहि करबै से कहू नहि तऽ हम निकालि देब घर से कहथुन काका तोर काका निकालि हमरा ई हिम्मत है जे हमरा निकालते घर से तऽ हमरा हिम्मत नहि छै तऽ ई रहू तोरा जटिया पुतो के लगा हम भगै छी अभी ते रहते नहीं खेल से कहथुन जते गोबर ढेरियाल है सबटा गोबर के जाके ठोकतै ठोकतै गोबर सबटा के दुनू मिल जुल के काम करू रगड़ करे के नहि अथी करू जते मिलल जुलल रहबै तते लक्ष्मी आबै छै चुपचाप जाके सबटा गोबर के ठोक आ नहि जे ठोकले तोरा ठोक ठोक के भगा देबो तऽ अच्छा हम तऽ गोबर तऽ ठोकबे करबै लेकिन सबटा अंगना घर तो नीप जाइ छी हम गोबर ठोक अच्छा ठीक है अंगना घर निपबे लेकिन घास तो लाबऽ पड़तौ अच्छा तऽ कुट्टी तो पटिहे हाँ तऽ कुट्टी काटि देबै हाँ आसानियो लगाबऽ अच्छा पड़तौ बर्तन हम माजू तऽ चूल्हा तोरा निपऽ पड़तौ कोनो बात नहीं हाँ। कोनो बात नहीं चल खाना कर पीना तैयार हम छी बनेबै तऽ खाना पीना तोरा खिबऽ पड़तौ अच्छा फैसला करै छी हाँ, आधा तो के के काम। मंगा ले आ दुनू के काटा से फाट कऽ ले भऽ गेलै अरे भाई, देखिन, अरे देखिन, तोरी देखलखिन? ई की बात बात छै और नीक बात कहिया तोर कथी नीक बात कहै है एको नीक बात हम नहि कहै करबै हमरा तऽ तू नहि करबिही आँय नहि बाप रे करबिही बाप, दुनू में केना अपन नहि सकै बैठे छी अकेले से सकै नहि छी देखने छी दोसर के घर दुआर के कते हिल मिल के सब रहै के तऽ दोसरे के दियादनी सिहन्ता में। लगे है आँय? दोसरे के हम नहि उ चाहै छी हम तऽ चाहै छी केना केना दुनू दियादनी रहू बहिन जी का जेकि लोग सब देख देख के तरसते आ सही कनिको बात नहीं बुझे है देखे छथिन ने बाबूजी आँय कनिको चाहे कि हम दीदी जरा मिल कर रहू दुनू दियादनी एना कने रहू एना कने काम धंधा करू ताकि दोसर लोग देख के जरते आ सही लोग चाहे छै एक जगह फंसा बैसू देही के। एक जगह बैस के गाँव दुनू घरमे आदमी नाम खाउ गिरा कऽ छोड़ि देलक। मिलजुल के कि चरा पट्टी वाली के दियादनी कते नमटी नहीं एले बड कहै छलै कि हमर दियादनी तऽ हम बहिन लग जिका रहब दुनू आ से हमर नाम हंसबै है लोग बड़ अथी भला आदमी है जे दोसर के दुस्ता है कन दुस के कन हमरा मुख पर कन बचौ ने जे हम अहाँके बड़ दियादनी से कुछ भी कहब तऽ अहाँके भलाइए के खातिर कहब दुनू दियादनी जे हिल मिल कर रहबै तऽ कते नीक लगता आँय मिल बैठ के जे काम करबै तऽ कनिको भारी बुझेतै जाओ दुनू गोरा मिलजुल के करू काम धाम हम तऽ काम करबे करबै बाबूजी हाँ। लेकिन हिनको कहू तऽ सब काम अहाँ से बेसी तेज छी अपने ए बाप जा, रे बाप गोबर सब ठोकी काम दे। रहते द्वार संभार से अढ़ाई हिस्स कर रही गोबर ठोकू गए अढ़ाई हिस्स कर रही काम के की कहै छथिन बाबूजी हमही लत लत भऽ जाइ छी की करबै नमहर छियै कनि अथी हुएये पड़ै छै अहे देखै घर के छथिन ने? सम्हारने छियै एकले केना बजै है से तऽ देखै छी केना बाजै छै हाँ कनिको बुझै के बड़ दियादनी है हम जाइ छी बथानी पर कनि अच्छा ठीक छै हम चाय बना के हिनका ला अबै छी लऽ कऽ। ठीक छै, ठीक छै। उम्हरे अबै छी कुटी के सनी काटऽ पड़तै ठीक छै बाबू कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, केहन हमर दियादनी छलै, नंगटिनी नट्टिनी एक नंबर के। एहन होइके चाही आब? आँय, अरे दर दियादनी में लोग केना कने मिल के रहतै कि गाँव समाज के लोग देख के कहते, हाँ, दियादनी होइके चाही एकरा आर जकाँ। देखी केहन बहिन बहिन जकाँ रहै, दू गाँव से दू घर से आयल है, लेकिन कते हिल मिल के रहै है। लेकिन हमर तऽ नाक कान कटा देलकै। लेकिन अपने सबके कहै छी, हमर दियादनी जकाँ नहि करब, फूट डालब अपने परिवार में। दियादनी दियादनी में, भाई भैयारी में, घर परिवार में अते ने मिल के रहब ताकि गाँव समाज के नाम लोग नाम लिए और आगे मिलजुल के रहबै तऽ घरमे तरक्कियो करबै, आगे बढ़बै। आँय, आ एना काहे किटकिट करबै तऽ बिसाइत। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेना हमर दियादनी करै छलै हमरा साथे।